अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। 5 जनवरी के देर साँझ राजधानी पटना में गोलीबारी के गूंज फेर उठल। पटना के विद्यापुरी पार्क लग बाइक सवार अपराधी अमन शुक्ला के पत्नी आ बच्चा के सामने गोली मारि के हत्या कऽ देलक। विशेष जांच दल एहि मामला के जांच कऽ रहल अछि। जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय केर मुख्य सुरक्षा अधिकारी नवीन यादव मंगल दिन दिल्ली पुलिस के पत्र लिख के विश्वविद्यालय परिसर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के खिलाफ आपत्तिजनक नारा के सिलसिला में प्राथमिकी दर्ज करे के मांग केलनि अछि। अपने के जनतब दऽ दी जे सोम दिन कतेको वामपंथी छात्र संगठन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ गृह मंत्री अमित शाह के खिलाफ नारा लगा देलक। ई नारा जनवरी 2020 केर हमला के छठम सालगिरह के याद में आयोजित कयल गेल गुरिल्ला ढाबा नामक एगो कार्यक्रमक दौरान देल गेल छल। बिहार सरकार एक बेर फेर मुख्यमंत्री महिला रोजगार योजना के तहत 10,000 रुपया महिला के खाता में ट्रांसफर करबाक तैयारी में अछि। एहि बेर शहरी क्षेत्र में महिला के प्राथमिकता देल जा रहल अछि। 19 लाख महिला आवेदन कयने छथि आ हुनक पात्रता के सत्यापनक बाद हुनका एकटा जीविका समूह सँ जोड़ल जायत आ पहिल किश्त भेटत। बिहार कर्मचारी चयन आयोग केर अध्यक्ष पद सँ पूर्व डीजीपी आलोक राज इस्तीफा दऽ देलनि अछि। हुनक इस्तीफा एहि पद पर बैसला केर महज 2 दिन के बाद आबि गेल अछि। ओ 1989 बैच के आईपीएस अधिकारी छथि। हुनक अचानक इस्तीफा सबके आश्चर्यचकित कऽ देलक अछि, जाहि सँ अनेक सवाल उठि रहल अछि। मुदा ई खबरि आबि रहल अछि जे ओ व्यक्तिगत कारण सँ इस्तीफा दऽ देलनि। उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मंगल दिन के विकसित भारत जी राम जी अधिनियम 2025 के संबंध में एगो प्रेस कॉन्फ्रेंस में कांग्रेस आ यूपीए गठबंधन पर कड़ा हमला कयलनि। ई विरोध विकासक निशानी नहि अछि, बल्कि उजागर होय के डर के परिणाम अछि। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहलनि जे ई प्रेस कॉन्फ्रेंस जरूरी अछि। कतेको साल सँ देशक संसाधन लूटे वाला, गरीब के भूख से मारे आ युवा के पलायन करे लेल मजबूर करे वाला लोक के आब सुधार आ विकसित भारतक अवधारणा पर सवाल उठायल जा रहल अछि। ओ स्पष्ट कयलनि जे जँ एहन लोक कानून के समर्थन करत तऽ हुनक असली रंग उजागर भऽ जायत, जाहि कारण सँ ओ सब एकर विरोध कऽ रहल छथि। निर्वाचन आयोग मंगल दिन विशेष गहन संशोधन प्रक्रिया के तहत उत्तर प्रदेशक लेल मतदाता सूची के मसौदा जारी केलक अछि। मसौदा में कहल गेल अछि जे राज्य में 12.55 करोड़ सँ बेसी पात्र मतदाता अछि, जखन कि मौजूदा प्रक्रिया के दौरान लगभग 2.89 करोड़क नाम हटा देल गेल। उत्तर प्रदेशक मुख्य निर्वाचन अधिकारी नवदीप रिनवा पत्रकार सँ बातचीत में कहलनि जे चुनावी सूची के विशेष गहन संशोधनक दौरान 2.17 करोड़ मतदाता के लापता व पंजीकृत पता सँ स्थानांतरित पाओल गेल। बिहारक वैशाली सँ एकटा चौंकाबे वाला घटना सामने आयल अछि, जतय पुलिस के कथित तौर पर चोरी के सामान और नकदी नुकेबा के मामला में जांच के सामना करे पड़ रहल अछि। मामला के जांच के लेल डीआईजी तिरहुत चंदन कुमार कुशवाहा और एसपी वैशाली ललित मोहन शर्मा व्यक्तिगत रूप सँ लालगंज थाना क्षेत्र के विलानपुर गाम के दौरा के जांच केलनि। जांचक बाद डीआईजी चंदन कुमार कुशवाहा के कहनाइ छनि जे प्रारंभिक जांच में आरोप सही पाओल गेल अछि। विधायक प्रोफेसर विनय कुमार चौधरी लोक स्वास्थ्य अभियंत्रण विभागक मुख्यालय अधीक्षण अभियंता कुमार प्रदीप आ दरभंगा के अधीक्षण अभियंता राजेश रोशन के संग लऽ के विधानसभा क्षेत्र में पेयजल संकटक स्थायी समाधानक लेल बेनीपुर में समीक्षा बैसार आयोजित कयलनि। बैसार में बीडीओ प्रवीण कुमार प्रखंडक सब 16 पंचायत सब में लगाओल गेल नल जल योजना के भौतिक सत्यापन के प्रतिवेदन प्रस्तुत कयलनि। अपने के जनतब दऽ दी जे प्रस्तुत प्रतिवेदन में 90% योजना सब में आंशिक आ वृहद खराबी केर कारणे जलापूर्ति योजना बंद हेबाक बात आ लोक सब के पीबै के पानि केर उपलब्धता नहि हेबाक बात बताओल गेल। सहरसा में बनि रहल रेलवे ओवरब्रिज के निर्माण के काज तेजी सँ भऽ रहल अछि। ई परियोजना निर्धारित समय सँ करीब 1 साल पहिने पूरा कयल जा सकैत अछि, ई जनतब जिलाधिकारी दीपेश कुमार देलनि। समस्तीपुर खगड़िया रेलखंडक रोसड़ा घाट स्टेशन पर सोम दिन साँझ में एकटा पैघ दुर्घटना टलि गेल। तेल सं भरल टैंकर वैगनक पहिया बदलैत काल ओकर धूरा अचानक टूटि गेल, जाहि सं पूरा वैगन पलटि गेल। अपने के जनतब दऽ दी जे घटना के बाद स्टेशन क्षेत्र में किछु समय के लेल अफरा तफरी मचि गेल आ सोम दिन के साँझ में एहि रेलखंड ट्रैक पर आवाजाही अपेक्षाकृत कम हेबाक कारण रेलवे कर्मी के टीम वैगन के पहिया बदलऽ लेल मौका पर पहुंच गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।